करै छै, केहन शरम विचार होना चाहिए। हम बड़ छियै, ओ छोट छै। हमर गोतनियो खटै छै नौकर नियन आ दियरो खटै छै गोत अथी नौकर नियन, आ दुनू श्याम एकदम फैशनमे घूमैत रहै छै। श्याम चौक पर जाके घूमैत रहै छै आ बहिन घरमे मेकअप करैत रहै छै, तपैत रहै छै आ कोट पर कोट जरी कोट पर कोट पिन्हैत रहै छै। लागै छै कि से देहमे बेमारी गुनाही लागि गेलै, काम करतै तऽ बज्जर गिर पड़तै, तहिने लागैत रहै छै। चूड़ी पहन के, झुमका पहन। हाँ, और डांस कर करके मेकअप करू ने, और डांस कर करके लाज तऽ हेबे ने करे। कोन गिरल खन्ना के हमरा पते नहि चलै छै। हमरा लाज कथी लेतै? लाज, लाज अहाँके केना हैत? शायद लार पर नहि सुतलियै, जन्मलियै तऽ, बुझलियै? लार पर हम ई सुतलियै बता रहए। तऽ तू माय बाप सुतली सुतलियै। रह? हम तू सुतली, देखै लए गेली हम रह? सुतलियै, लाज ढोबै छियै तब ने दुनू सएह नौकर नियन खटै छियै। दुनू सेब एते दिन से हमर से खटै रहै से। कथी कथी खटै? एहि घरमे? कथी खटै रहै? आ तोर से खटै छौ तऽ बड़ा जे महारानी जे बनि अखनी गेलही। जे अखनी खटे, जे अखनी नहि खटैया ने, ओ कहियो ने खटे हैत जिंदगी में, समझलियै? अच्छा, तऽ हमरा तूहे नहि कमा के खियाबै रही तऽ हमर तब से कोन चीज? हमरे से अहाँ जब तूहे हमर पैदा से करने रही। जब हमर से अहें पैदा कर लियो ने, अहें पैदा कर लियो, हम बुढ़वा किया पैदा बुढ़िया तऽ करबै? आइ तक हमर से निर्लज्जी कुछो बोलबे पति नहि करलकै, मरि गेलै तोरे वाला सरा दो। बुढ़वा बुढ़िया बोलत केना? बुढ़वा बुढ़िया के गुदान तब ने बोलत। बुढ़वा बुढ़िया के गुदान एकर जरे छौ कथी ले? से पर छियै ने तऽ फैशन हाँ अपन गे, माय बाप से पर छियै ने से फैशन। माय बाप, माय बाप तऽ पुछबो ने करै छै, एड़ियो लगा के नहि पूछै छै। अच्छा। से तोहर केहन कमबै छौ निठल्ला निकम्मा? तऽ ई बता, तऽ हमही एते जे जानै छियै। फैशन मे छियै तऽ तोहर से दै छौ हमरा कमे? तब कोन चीज हमर लाज हेबे ने करै खेती छै। गृहस्थी गे पति तिबी लाज देबे ने करै छौ। एते खेती गृहस्थी के के सम्हारै छौ? नहि सम्हारतौ चलि जेबही चितरा के झाँटि में। अच्छा, तऽ तू यहाँ चलि जा ने। बहुत दिन से, बहुत दिन से तोहर मुंह, तोहर हम इज्जत कर लियो। अच्छा, समझली? तऽ आब तोहर हम बेइज्जत इज्जत करबही? करे वाली मौगी नहीं छियो। बेइज्जत करबही? ई नहीं सोची कि बियाह करके लाबलियै ने दियर के तऽ बियाह छोट छै ने, करके। एड़ी तोर में गुस्सा आर के राखी। कहै छौ हमरा से दूर रह, बुझली? उल्टा तू की कहै छै साथियो पर नटिन खानदान के कहीं के- के नटिन खानदान के छी, कम कम करनी कम चरनी। अगर हाँ छियै कम करनी। के नटिन खानदान के छी? बाप के नाम कहियो काज काम नहि करलियै तऽ एहिठिना किया गई तऽ करबो? बाप औकात देख के बियाह कर। औकात देख के बियाह करना कथी औकात देख के बियाह हमर करने से के छौ? देखलियै कथी केहन छै? केहन से छै? सुपर हीरो छियै। सुपर हीरो छै, काम करे में करियट देह में बीमारी तऽ घुसल तोरा छै। आगि कथी लए लागै हमरा छौ? आगि, आगि नहि लागै छै। तोरा पेट में खाइ गराड़ी छै तऽ भीन तू कमा भए ने। हमरा आगि नहि लागै छै। गराड़ी से किया बभी? भीन आँय? बुझै छै हम भीख केकरा से भीख भीन मांग लेबै? बुझै छै भीन हेबै तऽ भीख मांगल पड़तै भीख। गै मे बुझली? गै, हमरा कथी लए भीख मांगतै? भीख एहि घर के मांगतै, महारानी, मांगबे एहि घर करबी। के बर हम छियै ओहो, तऽ हमरा हम कथी के तें दादिया साउस बनि जो हमर। ददिया सस ददिया तोहर सस बनि सस कथी लए बनबो? तू ससो दोसर के पुतोह लायक बनै के छी। मलकाइन, हम केहन छै ने कि देखी सब कुछ करै छी, समझली? हाँ, तऽ कर ने। अलग भए ने जो, फाटि के हाथ में चलि एतौ। कथी लए फाटबै? फाटि के हाथ में अगर चलि हम एतौ। तोरा अलग करबो तब तू दुनिया अलग हेबी। समाज में सब थू थू करै छै, छोटकी ओकर केहन घर के चलबै छै आ बड़की केहन निकम्मी निठल्ली छै। तू एहि घर में पहिले अयली रह बियाह के? गै तू तुहे आइली तऽ तुहे कोन चीज राज लगा देली? सब कुछ और राज लगेती ने तऽ समाज में नाम चलती, हमर के दुनू श्याम के नाम चलै छै। साइडा धोचिया सब रानी सब जरै छै गे। हाँ, मंगडारी गै, सब कोइ नहि जरै छै तोरा। हाँ। देह में फक्का उठै छै, ओकर नाम किया लै छै, हमर नाम किया ने लै छै, समझली? सबसे पहिले तऽ तू हमरा देख कऽ जरै छी। हमे नहि जरै छियै कि रानी, देह में गुनाठी लागल छै, एहन हटा कटा देह छौ, देह में गुनाठी बेमारी ढुकल छौ, काम नहि करै अच्छा, छै। तू खाइ छी साफ तऽ छी हमरा? खाइ छी तऽ थारियो ने से धोबै किया छी, धोबो? लाइ छौ मुँह में से भजा किया पकड़ल छै, हाथ में लकुआ। तोरे लखवा पकड़ल हमरा बच्चा कथी? खसले छौ गे। हमरा रानी लखुआ तोरी मारती, देह हमरा मंगडाही लखुआ मारती ने तऽ एते करके। काम नहि हमरा सकती। बेसी कहै छौ, हमरा देह में लग भीड़ बुझली गै। हमरा से लागबी तू? देखै की झाड़ू से हम झाँकि देबो, झाड़ू से गे हमरा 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 हम बहुत बर्दाश्त कर लियो। तोरो बहुत बर्दाश्त कर लियो गै। तोरा हम बहुत बर्दाश्त कर लियो गै नारी। हाँ, तू हमरा देखबी अखनी? देखबी? कथी देखबै? सब दिना छोड़ दै छियौ तऽ की समझै हमे छी? सब दिन छोड़ दै छियौ, तू की समझै छी? तोर कहै नौकर छियौ छियौ। बेसी हमरा अथी नहि कर। कहै छियौ। छोट छी तऽ छोट जकाँ रह। कहै छियौ, तू अगर गोतनी छी ने तऽ बड़की गोतनी नियन साउस बने के कोशिश नहि कर। गाड़ी से धजिया से समझली? मुंह लगाई नहि, बेकार छै छुछुनरी ई सब। छुछुनरी से चल खाना आबि गेल। ररबाई से मुंह लगै इज्जत तऽ तोड़ि देतौ। जाइ छी देखी। रानी, हम तऽ तोरा छोड़बो नहि। मोरे की बोलै छोटकी? कथी भेलै छोटकी? पेट में तऽ ने खलखलाही लागल है तऽ ओने से कछुआ बियले आयल है। एना क्या बाजै? चौक पर बैठल बैठल कछु भी बिया गेल पेट में तऽ घर चलि एलियै खाय लए, कियाकि छोटकी बना कऽ राखनिये ने तऽ। हे भगवान, की भेलै? की हेतै? हेतै कोन चीज? जते अहाँके बड़ छोट जान के बड़ के इज्जत करै छी ने, तते अहाँ नेता बनि कऽ घुरै छी। अहाँके बहू की कहै छै से हिला कऽ डोला कऽ पानिओ नहि पियैए। अहाँ सबके बहुत इज्जत करलहुँ ये छोट भायके, समझलियै? की भेलै? छोट छह तऽ कनिटा मान सम्मान करिए ने तऽ पड़तौ। कथी हद से भी ज्यादा नौकर नियन दुनू से आबो खटबै? अहाँ नेता बनि कऽ चौक पर घुरबै, अहाँके घरवाली घरमे की कहै छै से गिरथान बनि कऽ बैठत। अरे, हमरो घर में कभी करे रही हम कि बहुत नहि करे हम भाबो गोतनी के भैंसुर कोना गेलियै यौ? भैंसुर के गोतनी के हम बहुत इज्जत करले, लेकिन आब इज्जत करे वाली मौगी नहीं छियै। रही? कोना छियै? हाँ उल्टे हम सब कुछ करबो करिए से आबो आ तब उल्टे हमरा झाड़ू से मारता है झाड़ू से तो झाँटि देबै रानी कोन गिरल खानदान के छै पता की नहीं जाने चलै छियै एकरा की कहलक या गे रानी हमरा कोन कुछो कहलकै ई कोन भाषा ताषा निकाल रहलै पहिने कते बढ़िया रहै ई सब से हम नहि जानै छियै ने सुनू हाँ। एतऽ ई झाड़ू लगबै छै ठीक छै हम घरसँ निकललियै एकदम खुशी खुशी कहलियै कि कनि हम जैतियै ओन्ने चौक दिसन काम रहै हाँ। से एलियै उएह कहै लए कि अपन निकललियै खुशी खुशी आ देखै छियै ई गारि दै छै हमरा आब सारा मूडके पानि फेर कऽ हमरा देलक आ घरमे हम चलि गेलहुँ गारि तते देलक यऽ झोटा झोटी सब भऽ गेलै झोटो झोटी कर हँ बुझलियै? एकर मतलब छै कोई कान फुकने शुरू कान करलकै। फुकलकै या बुझलियै की कहै छै दुनू सिया बहु नहि कमबै छै सिया के घरमे बैठे नहि छै गे रानी ई बतबू तऽ पहिले हम एहि घरमे आयल छियै बियाह करिके की ओ आयल छै ओ केना जानै छै हम दुनू साहब नहि कमबै छी भगवान छी नहि कमबै छियै ओ ओकरा देखाइ नहि दै छै अहाँ की करै छियै नहि करै छियै एते बिल्डिंग छत ढाला भए गेलै ने भए गेलै एते जे अराइज के रखने छियै आब जे छोटका भाय कमबऽ लागलै तऽ कनि बैठ कऽ अहाँ आराम करै छियै तऽ ओकरा देखल पार नहि लागै छै बुझलियै सब दिन अहाँ कमबैते रहू आँय अहे दुनू बस दुनू से आब कमा के बिल्डिंग बनेलियै तऽ सास ससुर बने तोरा लाज होइ छौ कि नहि? ढंगरा देलकै शरम आबै छौ कि हमरा नहि? नहि शरम होइ ए, छै सुनो, तोहर सुनो। दूटा के बहुत इज्जत कदर करलियै ए, समझ सुनो, गेली ने कनिटा आवाज के कनिटा प्रेम से बोला कथी प्रेम से संस्कार बोलबै वाला भाषा हाँ? निकालो मुँह से। संस्कार बहुत है दू ए साल मौगी के तऽ लाज शरम नहि छै आँय आँखि तोरा पर पर्दा डालि तोरा लियौ तोरा साउस के मुँह तू देखला है सास के मुँह नहि देखलियै ने ससुर के मुँह देखला है? ससुर के मुँह नहि देखलियै ने नहि तऽ देखला तऽ अहाँ मुँह बंद खाली करो ने। जन्मा के सास ससुर छोड़ि देलकै रोड पर के सास ससुर जन्मा- बहिने हेतै जन्मा- कनि लाज है या कि नहि हमरा कथी आँय? लाज अहाँके लाज होइए चुप अहाँके रह। लाज होइए कुर्ती हाँ अहाँके बियाह गई में ई हे, अपन सुनऽ। भाई खातिर पोस हाँ, पालि हाँ, कऽ हाँ। बियाह करे खातिर हमरा आइ तक बच्चा नहि पैदा करलकै नहि करलक बुझलियै अहाँ दुनू टा जानू हमरा कोन चीज कहै अहाँ छी? दुनू केना गलगर हे, बनै सुनू। छै बच्चा नहि सुनू, पैदा एना नहि बोलही। करलकै एतऽ आबि कऽ गिरथन बनैके प्रयास करै छ ने हमे गिरथन जकरा बनैके पर प्रयास नहि करै सुनो, छियै जकरा पर समझलियै गिरथन बनल है ने ओकरा इज्जत करे के कोशिश करो कथी इज्जत करबै कथी नहि हमरा आरके कुछो नहि गिरथन करू बनल छै नौकर नियन खटबो करै छियै ई हमर दादिया सास बनतै एकदम हमरा जे मन छै हम बड़ छी तऽ हमरा जे मन छै हम से करबै कथी छियै से मतलब कि देखियौ हम कथी सास छी? बनल छियै सुनो तोरा बता एहि घरमे हम बड़ छियै कोनो इज्जत तोरा नहि के यदि सास ससुर रहते हम तोरा ससुर के बड़े बड़े के जब समझदारी नहीं छै तऽ छोट के कथी के समझदारी बड़े एकदम फैशन करके घुरते तऽ छोट की ई सब नौकर सुनै नियन ला पहिले अरे हम मरि सुनो। किया ने गेलियै मरि घरमे जाओ ने मरि जाओ जेहन करम करबै ओहने मरबै अरे हमरो आब बोले तो मनसँ मनसँ बच्चा नहि पैदा करबै के मौगी हमर भाय छै गे एना छै गे ओना छै आब ले ने सुन ने बात हमरा बोले दे चाह पे ने हाँ बाजू बाजू हम बोले सुनै दे छियै। लबर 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 कुत्ता हाँ बाजू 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 अच्छा एगो बात तू कहता जब तोहर से हाथी टेंगरी चितांगे रह तबे तोहर ससुर ससुर मरलो है ना तो ऐसा वाली बन गेलो तो कीर्तन बन हाँ गेलो। कीर्तन बनि गेलै आ अहाँके अहाँके कभी पुछलो ऐसा कभी घर केना बनलै कथी हम कभी- पुछब हम देखै छियै कभी पुछलो ये आइ एलै तऽ ई देखै की छै देखै छियै? समझलियै हम सब आइ देखै की छियै देखै छियै कहलू तऽ साउस जे जन्मेने हेतै ने तऽ अहाँ आरके रोड पर ढंगरा देने है अच्छा, बुझलियै बतबू। साउस जन्मा के ढंगरा देलकै सास ससुर कुछो करलकै से आ तोरो माय बाप तोरो जन्मा के ढंगरा अहाँ देने हतो। पेटे में रहियै तबे जमीन खरीदलियै घर बनेलियै तोहर सएह जन्मला है ना ना तबे ढंगरा देलकै है ना हाँ हमे हाँ पोस के नमहर कर तऽ लियै पोस के नमहर कर लिए तऽ बियाह कर देतियै देह नहीं जड़तियै रहतियै पटरानी नियन सब कुछ करतियै मतलब देख बतबू हम जानते नहीं हम ही बियाह ओकरा बच्चा मानै छै हम बियाह करि के रहतियै अहाँ घरमे केहन बच्चा मानै छै हमहूँ जानै छी ए सुनू जेहन तोहर मुँह देखै मे रहल ओहन तू दिल के नहि छह छियै हम ओहने दिल के लेकिन अहाँ सब बना के नहीं रखलियै समझलियै कनिटा हिसाब से बोले के कोशिश कर अहाँ दुनू सएह के सुधरि पूछ जेबै लियै हम ने की स्थिति रहल। कथी हमर से हमरा सब कुछ कहि देलका अच्छा। देखै छियै के कोन चीज करै छै समझलियै ई गामे गामे जे बौआ आबै या दुनू ए, श्याम सुनो। कऽ हमे नहि पढ़ेलकै बौआबै चैन यानी मेकअप ए, करके सुनू, समझलियै हमरा- हम काम से बिजी रहै छी ए, काम से सुनू। काम एते दिना खटि कऽ अरैज कऽ देलियौ तऽ आबो काम करबो के ने छाती पर गाड़ि छाती देबो छिपाटी अलग बुझली? गाड़ि देबो ररी भी कोन गिरल खन्ना के छै पते नहि चलै छै चलू चलू खेबै खाइ दियै भूख लागल जो ना कुछ भी भेल छै पेट में करै छै। दुनू से हम एते इज्जत छोटकी? कर एते इज्जत कर लिए छोटकी है हां की भेल हेतै कोन चीज की भेलै लाबुल खाय ला नहि बनेलियै खाय ला नहि बनेलियै समझलियै की भेलै आज आज जे छै ने दुनू से आब ककरो नौकर नहि छियै समझ गेलियै की एकटा भेलै? एकटा एकटा नेता बाबू बनि के चौक पर घुरतै एकटा मेकअप मारि के टोले टोले फैशन करने फुरतै किनका दिया कहै छियै अहाँके भौजाइ ये दीप नेसनी कुल नेपनी नेपनी भौजा की की भेल की भेलै हम अहाँ नौकर छियै घरके से हाँ? नौकर छी की नहि करबै कोनो कहियौ काम नहि खाइ छै तऽ नहि थारी ओने घुसिया के राखि दै छै नहि कोनो काम करै छै घरो करब बाहरो करब नहि बुझै छियै भैया आर कहीं नौकरी भऽ जेतै नहि देखै छियै पढ़ल लिखल छथिन कथी? पढ़ते छियै कथी अगर नौकरी नौकरी आर भए? भऽ जेतै तऽ नहि बुझै छियै घर वएह चलेथिन ने को हमरा कोई जरूरी नहीं की छै। कहलक अहाँ, की कहलक से कहू। हमे हम उतना जाने छियै, हमरा अलग होना छै। जब दुनू प्राणी नौकरी बन के खटै छियै तऽ हम अपना लग साइड में कुछ हट जबै ने। अहाँके किछु कहलक हँ? कथी हमरा सब कुछ कहलकै, कोन गिरल खानदान के छियै, एना ये ओना ये नो। एना एना कहलक? हाँ, तऽ तब कोन चीज? हाँ बोलबू तऽ भैया। दुनू से भैया। की कहै छै साथी रहै छै ये। हाँ भैया। की बोलो छोटका? की भेलै, की एना केलहो? अरे एना मोगी मेरी दुनू टा करैत जका हाँ। बात। नहीं नहीं नहीं, हम अहिने नहीं मानब। दुनू टा मान लो मौगी मेहरी रहै तू छै। शुरू से पढ़लो हो, तोरा बाबू खियलकौ, बाबू चलि गेलखिन, माय चलि गेलखिन, तब हम तोरा चक्करमे हम नहि पढ़लियै नहि लिखलियै, मुरुख रहि गेलियै, गोबर उठबै छियै, खेतमे काम करै छियै। अरे नहि पढ़ली लिखली उतना साधन तऽ नहि भौजी रहलै। ओना केलखिन, कहै छथिन मारलखिन पिटलखिन, तू समझाबै नहि छौ, ई सब नहि भेलौ। अरे देखी तऽ- नहि नहि, एना कोने मारल छै, देखा दियौ कोने मारल छै। कथी हमे अहाँके बक मारलू रहे? हाँ दाग देखबो मारलकै भौजी। बोले। दाग देखबो। अरे बकला ला सुन। नहि बकले लहा नहि सुनी, मौगी जेना- सुनी। हाँ। जेना मटिया तेल नहि हरबै छै, किरासन तेल हाँ, हाँ। पूरा बिथरि जाइ छै, हाँ। तेना मौगी के लड़ाइ होइ छै एतनी टा आ पूरा घर नहि नहि, बिथरि जाइ लड़ाइ नहि, मानि ले कि तोरा एने हम सुनू। शुरुए से हम खिबै छियै। अहाँके भए दिए ने, अहाँ अपन बाप रे, भए के ठीक गप होइ में छै। नहि जेबै, समझ गेलियै? हाँ। आ सिर्फ बात बोलू कि हमरा भीड़ आना छै तऽ भीड़ आना, जेना अपन साबो रह रहे। नहि नहि, बहुत हमहूँ इज्जत थाकि गेलियै हन खिबैत हाँ। खिबैत। भैया ई सब नहि होतै। ऐ, एना सुनू तऽ हाँ, कथी अहाँ सुनू? थाकि गेलियै खिबैत खिबैत। हाँ, थाकि आ एते गेलियै। दिन से जे खिबै रहे अहाँके कमाए कऽ, एते आ खेती बियाह हम- शादी जे करि देलक। कहियो नहि कमा खियेलक, शुरू से बाबू खियेलक, पढ़लक लिखलक। छै। अरे नुनू सुनी। आ जब कमाइ अरे वाला हमर भेलखिन तऽ कहलखिन, अहाँ नौकरी बाबू होतै तऽ हम खियेलकै। पढ़- ओहि चक्करमे अहाँके के खियाल? चुपू ओहि नहि यौ। चक्करमे हम पढ़लियै ने, हमरा अहाँ की कहबै? फट आ चुप हट। मुँह लगबै छै का मुँह ने? कथी ले लेबै? अरे चुपू। बड़ भाई के कोनो इज्जत नहि। इज्जत इज्जत बहुत देलियै हिनका। आ फरिया, चक्करमे हम गोबर तू जल्दी हिनका- फरिया। हिनका लाज नहि होइ छै जे हम गोबर उठबै छियै, छोट भाय हमर गोबर उठबै छै, हम सुनी पढ़ा सुनी, लिखा करै इज्जत बहुत छियै। दली नहीं, चप्पल हमर ले हाले मार मारबी। किया मारते चप्पल कथी लए? मारलियै? मारते कथी लए से? चप्पल कथी लए मारलियै? ठीक रहतौ। नहि नहि, चप्पल कथी लए मारलियै? अरे ई सब कोनो बात सुन। अलग रह तू, अपन खा, हम नहि जानो, हम थाकि गेलियै तोरा आर खेबै। नहि, अहाँ अहाँ दुनू प्राणी जे ठीक कहै ठीक छियै ठीक, तोरा के अलगे रहबी ने। हाँ। अलग होय के एगो नियम होइ छै ने रे। नियम नियम आर कुछो नहि नियम छै। आर के तू आर के पार कऽ देलहो, शुरू कुछ नहि केलहो ने, कमाइ अहाँ छौ जे अहाँ जे दुनू दुनू घुमै छौ प्राणी हमार कहै छियै ने कि से कोन भेल एते छै? कुछ करलियै, एते कुछ करलियै, सबके माय बाप सबके भाय भौजा करै छै, लेकिन एना नहि ऐ। करै छै। अहाँ बूढ़ तऽ नहि भए गेलियै? शरम आबैया कि नहि? हमरा कथी कथी शरम आबै छै? कनिको अलग होइ के छै तऽ कथी? चुपचाप अलग भए जाउ। भए ने बड़ जाउ। अहाँ छियै, हमरा अगर जन्म दैतियै ने केना पहिने, भौजी भौजी अहाँ करके बात हम करै छियै। आइ देखै छियै केना करै छै। कथी अहाँ छोड़ि देलियै देवर देवर केनाइ? अहाँ हिनका तऽ देलियै, मारलियै, हमरो घर गेलियै। कथी भांग गोली खा के एलियै ओन्ने से? भांग वाली हाँ, कथी भांग खा नशामे झूमै छियै। कोचामे गुजरी, कोचामे घुसिएबै कोचामे। सबसँ बड़का छै मौगी के नशा, छोटका के चढ़ि हाँ गेलै। मौगी के नशा चढ़ि गेलै। हाँ बुझलहो ने? सही कहै छी। जब मौगी के नशा तोरा- चढ़ि जाइ छै ने, तोरा तोरा के ओकरा तू माय कमेल, नजर नहि आबै छै, तू बाप कहियो नजर कमेल? नहि आबै छै। हमरा कहियो कमा के चुपू ना अहाँ। चुपिए कथी हमरा कहियो अहाँ खिएल? दुनू टा के एहन नशा नहि खियाल चढ़ल ना तऽ आब जाउ, दुनू टा मौगी मरद खाओ गऽ। हम खायब नहि तऽ की? अहाँ सब अलग भऽ जाउ भैया, अलग हो जा, हम आरके थकि गेलियै। नहि हमरा खिया- तऽ अलग करतै। हमे अलग की नहि खियौ, हम नहि खियब, तोरा जे करे कर, हम दुनू प्राणी हम अलग बना के खेबै। हे नुनू, हम तोरा सुने हमर गप सुनी, जब मैं मरि गेलै ना, हाँ। तू हतनी टेक रही तब हमरा के नहि खाइ रहियै, तुहे माय मरि गेलै तऽ की? अखनो कमाए हमे खा की ने, तू अखन की दिन बैठो हमरा? नाठी लागि गेलै दुनू टा के। बाबू खियलकै, माय मरि गेलै बाबू। एतने टाके में से जब कमा तू के कमाए वाला भेलो तऽ बाबू मरि बुढ़वा के गेलै। बुद्धि छेबे नहि करै। बुद्धि है नहि तऽ। अच्छा सुन, हल्ला नहि कर, तोरा जे लेने छौ पहिने तू लए कऽ अलग भए गेल, जे बचतै वएह हम लेबै। हाँ ना तू पहिने अलग हो जा, हम तऽ अलग छेबे करियै। ले तू अरे हमे सुनी, तक एहि दुनिया में देखलियै कतौ छोटका भाई बड़का भाई के अलग करे? हाँ तऽ करतै ने तब, हाँ, करतै करबै तब। अहाँके बुझै छै हम कटोरी लए कऽ रोड पर चलबै तऽ अलग हेबै केना? अरे सुनी सुनो, एते फैशन झाड़ के अरे चलै बात छै, सुनै एना छी तोरा। चलै छथिन, ई कफा पढ़ल लिखल छै, अरे कहियो आय करतै, अरे कहियो नहि बकरा करतै। लाश सुनही ने। हाँ, हमरो बोला तभी के अपने मसला पर मोगी बात पर देख रहल छी, तोरा अलग हेने छौ तऽ घर से तोरा जे जे सामान लए कऽ अलग छौ पहिने तू लए कऽ अलग भए घर से क्या, घर हम एकरा ई की लेबै। कहै छियै, ओकरा घर कहै। हम ई लेबै। आ घरो लए लो जाओ। तू घरो ले, हमर किडनी वाला भ निकाल के दे। अहाँके हम किडनी कथी लेब? तोरा जे- जे- अपन किडनी बेच के अहाँ अपन बौआ के फैशन कर के सुनो कीन हे के दियौ, तऽ मेकअप खरीद के। तोरा जे जे लेने छौ लए ली, बचि जेतै तऽ लेबै ने तऽ हम दुनू प्राणी मंदिर बच में नहि जाके सन्यासी बनि जेतै। जेबै। बाबू रहथिन, दुनू आदमी के आधा आधा कऽ दहो, हम तोरा आर हमे के आधा नहि नहि सकबो, हम गोर लागै छै तोरा आर के, तोरा सुनी आर के सुनी बहुत हे खेल सुनी। हम जाइ छी। आ तऽ के कहैया खियाबै लए? ए बकला लाश। खियलियै नहि? हाँ खियलियै, बस ओते दिन से अहाँके एना खिया मानियौ ने कि खियलकै। जते खियलियै ने ओते उलाना दै छियै। मानहो नहि कि हमरा खियलकै। ए चुप ना। अहाँके नहि खियलक कमा कऽ? नहि खियलक, हमरा बाबू खियलखिन रहए। बाबू मरि गेल जनमे कऽ। कथी मरि गेलै बाबू जनमे? बकला सुन, तोरा हम बड़ बटा जगह पसली बा बुझली, हम नहि सोचै छियै तोरा हमरा चलते कष्ट हबे। देखो भौजी, तू पहिने सब कुछ लए ले बुझली, भौजी तकर बाद हमरा बचतै ने तऽ हम लेबै, नहि तऽ हम चलि जेबै मंदिर, सन्यासी दुनू प्राणी बनि जेबै। देखो लेकिन हमें तोरा कष्ट दे देबो तऽ लोक समाज की कहतै जितना जे पैस करतै से कर रखे या हे भैया देखै छौ भाई भाई के घर से भगा हमरा देलकै। किछु कर देखै छौ भौजी यार दुनू लड़ैत नहीं बाबू तू पहले सब कुछ हमरा ले ले हमरा साथ तोरा बड़ बाप के तरह माने आब कलेजा के ठंडा मिलल ने नहीं, चिन्ह आ चुपू भए के ठेस तोरा हम पहुंचा आ के चुपू सुन तोरा हम चुपू। तोरा हम बाऊ के नहीं समझाबै तोरा छै हम बड़ बेटा के तोरा पहले सब हे कुछ तू भैया, ले ले एक काम जे कर। बचते ना तो हमें लबे नहीं नहीं। बचते तो चल जेबे अच्छा हम बतियाइ छी। लेकिन अलग निक से ओना मेरा जाओ मौगी निक के लए के हम जाओ बतियाइ छी, लौग ठीक छै, लौग बतियाइ छी ए ना सुनू एना ठीक छै जो एना सुनू कथी हम सुनबा जे कुछ लए के छै जे कुछ करे के छै चल करू चल जाओ। जाती ठीक है जा नहीं करूँगा हमें कथी जो करबै ला अलग भाग